रहबै तऽ भैया फोन नहि उठबियै तऽ हमहूँ नहि उठबै छियै। हमरा केला नहि फोन करै छी? अहाँके जब फोन करैत रहै छी ने, तऽ अहाँके फोन खाली व्यस्ते बतबैत रहै छै, जगह बतियाइत रहै छियै। व्यस्त नहि बतबैत रहै है। जब भी हमरा घरमे आदमी सब रहै ने, तऽ अहाँके नंबर कनि अथी कऽ दैत रहै छी। ब्लॉक कऽ दैत रहै छियै? ब्लॉक केना अहाँके कऽ देब? ब्लॉक तऽ हम ओकरा करबै जकरा हम देखऽ नहि चाहै छी। आ अहाँके केना ब्लॉक कऽ देब? अहाँके तऽ मन खटैया सार। सुतैत पहिरा देखू, सुति कऽ उठि कऽ देखू, हगैत कालमे देखू, खाइत कालमे देखू। अहाँ कुमार जे रहिती ने, तऽ हम अहाँके देखतियै, देखते मात्र अहाँके मांग भरि देती भैया से पहिने। कथी भऽ गेलै? तऽ हम भैया जरा मजाक करैत, अहूँ जरा मजाक करै छी ने? मजाक मात्रे करैत रहै छी। अहाँ रही कहने हम अपना बहिन जरे सेटिंग करा देब, कहाँ करा दै छी? हे, हमर बहिन नहि नीक है, बुझलियै? हम दोसर लड़के भजियाबै छियै, तब अहाँके हम कहब। भौजी लेबे करब। एक बात कहू? हाँ, कहू ने। फोटो घीच लू? हाँ, घीच लू ना। अहाँ अहाँ पूरा क्लोज भऽ घीच लू। कथी होय है दुनू के? जा हाथ के हटा दे, धरू ना। कथी भेल कनिया? केला ओना के बजै छ तू? नहीं नहीं, हमरा कुछो नहीं भेलैया। कन्हा पर छला हाथ धरने नहीं, उधर हम बोल देलियै। तऽ कन्हा पर हम तऽ कथी अहाँ सोच लेलियै? निके के सोच लेलियै अहाँ? ये कोई देखत नहीं था, नेगेटिव सोचत, बुझली? हमरा केको से फरक नहीं पड़े, बुझलियै? हमरा अपना आप के मतलब फरक पड़ी, बुझलियै? तो जाओ ना, कुछो करू ना, हमरा कोन तऽ मतलब। अहाँ केला भी जरा फकड़ै ले जाउ ने लसा। ये देख लियो तो टोक देलो, तो कहता फकरी छी। केला टोकबी अहाँ से? लो आज दिन से टोकबो नहीं करब। हाँ, टोकबो नहीं करब, जाउ एला से। जेहन अपने हेतै ना छौरा सब। गे गे, ओकरा केला छाती फटे है? ये केला छाती फटी का हुआ? कैला? मन है कि हम ही एला बैठती, हम ना उ बैठती एला कहा दून। ओए सार बेटी लड़ चुबी के हम तऽ हिपिए देखै छी, तऽ हमरा केना दुनू होइया। ये केना दुनू होया? हाँ। आ हम निमन छियै ने? अहाँ तऽ सुंदरता के परी छी। ये गे माय गे, थाकि गेली। गे माय गे, ई सुतल है भै छी। जहन सुतल से तकर दियाद नी उड़ भऽ जाइ है। ये दीदी, ये ये दीदी, उठू ना, कतऽ सुतै छी? तू छ? नहि सुझाइया? तऽ सुझाइ है। केना हल्ला कर छ? कथी भेलो? जुलुम भऽ गेल। जुलुम भऽ गेलै? कथी जुलुम भऽ गेलै? गे माय गे, यहाँ के दियाद नी ने हाँ। ओहि टोला के छौरा जने सट के बैठल, कन्हा पर हाथ धरने है, आ हम कह देलू हे बात नहीं, हमरे लोलिया ले लबा। कह दीदी के दीदी गे, हमर दियाद नी? तऽ के माँ के गे, हमरा मालूम नहि छलै जे ओहन है। तऽ अहाँके मालूम होय देत? आइ केहन है ने से हम जानी छी के। गे, हमरा तऽ कहियो कहियो सुनै छलियै रूम में फुसुर फुसुर बतियाइ छलियै अपन फोन में, तऽ हमरा लगै छलै जे अपना घर वाला से बतियाइ है। घर वाला से कहियो नहीं बतियाई हब, छौरा और जरे बतियाई। तू देखलहो कन्या? तऽ देखलिए तब कहलिए ने। नहीं हो, तू चुगली ला रही हमरा लगन, बोलू कहि देबै तऽ पिने की जती बोलू। ये दीदी, हमरा पर विश्वास करू ना, हम अपना आँख से देखलिए, कन्हा पर हाथ धऽ के बैठल छलवा। कोई या कोई हे, वो के उ नहीं है टूटल फूटल घर? हाँ। हाँ, वही गाछी ल। तो गाछी ल? हाँ। चलो तऽ कन्या, हमरा देखाबऽ तऽ। ना ना, हम नहीं जाब दीदी, अहाँ अपने जा ना, तो हमरा कते फंसा देलकी हे। दीदी, हम जाइ छी, लेकिन हमर नाम नहीं कहबै। हाँ, ठीक है, ठीक है। तो हमरा गारि पड़त। हाँ, होतिन तोरा के लगार पड़तो। हमर मर्दाबा आबै तऽ बतबै छियै, तब ओकरा ठीक करतै। ये कत ये बताइ छी दीदी? कथी भेलो से? मधु एगो बात कहै छी। लमका लमका। हे के भाई के कना के बैठी है उ नहीं हाथ टोकनपुर वाली दीदी? हे, छौरा जने छलैया सटिया के बैठल, हाँ ही करै छलैया। टोकनपुर वाली? हाँ ये दीदी, टोकनपुर वाली। है, ओकरा घर वाला नहीं से दोसर मर्दबा जे हाँ ठीक करी सौतिन। ये दीदी, घर वाला जो ना कोनो माने मतलब नहीं है ओकरा, छौरा यार जने माने मतलब रखै है उ। झूठे फूसे के बात बजै छै। दी प्लस ने फ्री छ पूरा गांव में, काहे वहन वो? कसम खा के कहै छी दीदी, हम अपना आँखि से देखली। आँखि के देखल कहूँ झूठ भऽ जेतै? से तो नहीं होई, लेकिन हम सब कहाँ कोई वहन नजर वहन गलत व्यवहार देखली गए है? ये दीदी, देखबै कत गाछी में जाय है वहन करऽ लागी, भेटै ला छौरा यार जने। देखबी कथी, ओकरा दियादनियो के हम कहलियै ना, ओकर दियादनी तऽ ओकरा से मतलबे नहीं रखने है। दियादनी नहीं रखने है मतलब नहीं, हमरा बड़ मतलब रही हब। ओहि दुआरे हमरा नहीं रहल गेल तऽ हम अहाँके सुनाबै लिए। भन्ने हमरा सुना देलक। हमरा जे सुना देला नहीं, पूरा गांव में पूरा टोला में हम छीट देबै आ तब बिछ लेबै। ये दीदी, ओहि दुआरे तऽ हम अहाँके लिए कहऽ लागी, ई बात सब कहूँ दाबा वाला बात है? नहीं नहीं, दब तो एहन एहन बात के टोला में कय गो मौगी मेहर बिगड़ जेतौ। ओकरा देखना उससे नहीं बिगड़तै तो वहन मौगी के सीधा करऽ पड़ी ना। त घिउ सीधा औरी से जने निकले ना त औरी टेढ़ो करऽ पड़ी और मौगी टेढ़ है त ओकरा जरे टेढ़े भाषा में बतिया के ओकरा ठीक करऽ पड़तै। ठीक करही पड़तै दीदी, अपना आप के ना बरसती सवित्री पार्वती बनै ही के। पार्वती की बनते, ओकरा हम कारवती बना देबै। भगवान के नाम है वो, हम अपना को सोचते त थोड़े होतै। से त ई जान तू, हम आबै छी गंगा काम काज देखै छी मिस्त्री सब करै है तब जान। एते दीदी हम जाइ छी, बात हमरा पेट में नहीं पचल गोजर हम सुना अइली। भन्ने आई हन हन बात आया सुनबा हमरा। दीदी हम ठीक करै छी गांव के आदमी सबके आ कथी लोग करी नहीं करै से हमरा कथी था नहीं रहै है। एकटा न्यूज फेरो अइली, एकटा ओहि दिन आयल तऽ ओकरा ठीक करी। रुक तू ओतबे पर रह सौतीन सब। अरे सार खुशी से हम कहूँ पागल नहीं भ जाओ। आब हमरा गर्लफ्रेंडो नहीं पटाबऽ पड़तै, कते निमन हंसी मजाक करबे करी है, देह पर हाथ धरी दैया तो हमरा कैला चाही गर्लफ्रेंड। भौजिए हमर ठीक है, नो जियप नो मोकसै को बियप, single life is best but भौजी इन इंटरेस्ट। ऐसा लग रहा है कहीं दूर से आ रहा है, इक्स और प्यार का मजा लीजिए। हाँ, अब ये ना कहे लटकी छा। इंतजार का। हाँ, एना कहे लटकी छा। रे भाई हम लटकू आ चाहे हम मटकू, तोरा कथी हो गया? हो तू तो एहि टोला के नहीं बुझाइ छो। नहीं बुझाइ तो नहीं छियो, कोन बात कथी भेलु से? ए, घर ने तैला कथी करायल छो? है कुछो करायल छी नहीं, जो ना अपना काम से मतलब रखना। हम बुझ गेलियो, हमरा टोल के छौरी मौगी के लाइन मार आयल छो, हम बुझ गेलियो तोरा। गे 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 गेले ऐसा धिया पुता भाका। हम धिया पुता छियै, हमरा टोल के एको गो मौगी छौरी के देख लेलिन तोरा साथ तब देखियो तू। रो बे तू एहि गांव के सरपंच छी से गई? हम छी सीआईडी, एहि टोल के केओ कथी करलिन त हमरा था चली है। अच्छा अच्छा जो हम कथी करै छी से पहले पता लगा के आगा तब बात करियो। जो समझा दै छियो, समझा दै छियो तोरा हम। तू भाई तू अपने समझ ग पहिने, हमरा समझाबैया ये सीआईडी बनि कऽ। सार के बेटी निकल ना नहीं भेलो ला ना जल्दी से। दूर तोड़ के दूर हम छै भेटबे करे नहीं मिली हमरा। हैं? नहीं बेटिया नहीं अरे जाय दे तोरा कते कत्ता जाहि जाय दे। कोर फुटा सब बात तखनी कहलियो चाही छोरा ल। हैं छोरा ल जाय है? अरे टाटी वाला नहीं देखै छी बतियाइते जाय हो, भाई हो घरे जे कते अबै छी से त नहीं है। हां त तब केकरा कते अबै छी? अच्छा ठीक है आइए तो, लेकिन गेल कत होती? टाटी वाला अपना सब बस बाहर नहीं हो तो में जाके बतियाई है। बस बाहर में जाके बतिया है? हाँ। अच्छा ठीक है तो घर घर हम देखे जा जाके बढ़िया से ओकरा पहिले सुन हटले से जे कथी करे है तब ओकरा चार्ज कर बढ़िया से। कोनो काम करे लागी प्लानिंग चाहिए। हाँ दीदी प्लानिंग करऽ पड़ी पहिले। कथी प्लानिंग बनायब त? सोचै छियै केना के पकड़िए रंगे हाथ। केकरा पकड़ब? केकरा? चुप न माँ, यहाँ हम सब बात करै छी। अपना सबके गाँव में ने एगो दूगो मौगी बड बिगड़ि गेल बड बिगड़ि गेल। तऽ मौगी के जे नहीं सुधारबै तऽ अहूँ हमर पुतोहु बिगड़त नहीं बिगड़त। आँय ओहि मौगी सबके ठीक करे लागी कोनो तो बुद्धि लगबऽ पड़तै ने। हाँ लगबऽ तऽ पड़तै। केकर कन्या है? धर जो आब एकरा कहि दो कि एकरा दिया बतियाइ छह से। कहिए दिया नहीं है कैला कहबो अखन त माई सुनू न पहिले कहै छी न हम आइब पॉइंट पर। अच्छा आया भौजी छड़ा छौरी के बारे में बतियाइ छियै। सौतीन त कते जे रस लगी के सुना में। धिया पुता है ने आबे जुटा के सुन लागी कथी बतियाई मौगी में हर। गे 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 भाग जसे उठ, हमरा और के पर्सनल बात है। भगले की ना पर्सनल बात एक दुनु के चले हमरा भगाबी छै भौजी का भगाबो ये भगाबो एकरा। चुप हो कला भगा देता दुनु को एला बतियाइला दुनु बीच में टांगर में चिखाल। चुपचाप रहू केकरो नहीं भगा, चुपचाप रहू तब मुंह बंद करके। आई है कन्या आई सब बात तो ठीक है लेकिन वो छौरा के पकड़बी के की जाने गेली दीदी के ना पकड़बै है। कन्या सब बात तो ठीक है लेकिन वो छौरा के पकड़बो के ना की जाने गेली दीदी के ना पकड़बै। अरे भौजी केकरा बारे में बात कर छी, कोन छौरा बारे में? सौतीन चुप न तू। हम एगो छौरा के देखलियै ना हंसी रहली गीत गाबि रहली प्यार वाला कथा खाता वाला बांस नहीं है जत्त छौरा आयल छली अखन ता। हाँ ये भागनपुर वाली पान रहली खैना पूरा जीव लाल लली भ गेल। हमरा बुझाइ ये छौरा मौगी सबके पटाबे आयल ही। ये दीदी देखलियै मुंडियो सही बात कहिया ओतही के नाम कहिया हमहू ओतही देखने छलियै ओकरा दुनू के। अहाँ अखनी एलियै ओयसिया? हाँ ये जस्ट आइबे कइलिया जस्ट? हाँ हाय हम कहै छो चला अभी ते ओकरा हम पकड़ लूगा। सही बात कहै छी, चलू तऽ वही ले होती ना तऽ रंगे हाथ पकड़ ले आ चल। गाँव में गेसिया कर ले। गेसिया चल कर ले। मुंडे चलू तऽ पेरू तऽ चप्पल सब कोई देखबै छी सौतीन सब आ ठाठ भऽ कऽ बजतो। हम सब इज्जतदार लोक छी, सब इज्जत निकालै गाँव छी। बिगाड़ आबै छै, गाँव बिगाड़तै, छोड़ि देबै मुँह जे लेखन।